सुनता है। हाँ, की बोले छियै अहाँ? कितना कीचड़ है इसमें, तो गड़ जाएगा पाँव मेरा। बाढ़ि जे आयल रहे ना, वएह में टूट फूट के ना सब बर्बाद भऽ गेलै। आ सुनू ना। हाँ, बोलू ने। अपना आर के जाइ छियै गाँव, हमरा गाँव में एकदम पूरा शुद्ध मैथिली बोलबै, जे सिखा देले रही हुआ मैथिली भाषा, वएह शुद्ध शुद्ध बोलबै। आ ई ठीक है। काहे तेरे को आ मेरे को नहीं चलत आर हुआ ठीक है, पर। बोलता हूँ। हाँ, नहीं तऽ लोग देख के हंसत ना, तऽ अपन खोजैत रहब। जैसे जैसे अहाँ सिखैलो वैसे वैसे बोलब। हाँ, वह है। एनाही? ओनाही है, एनाही नहीं, ओनाही है। अच्छा। हाँ। सुनिए ना। फेर कहै छै सुनिए ना, आब ओ बात भूल जाउ ना, सुनिए ना। हाँ, नहि सुनू सुनिए। ने, इहे अंगना छी? हाँ, इएह छियै अंगना। ए सुनिए ने। ई देखै छियै नया बनबेलियै हन आब। हाँ? सुनिए ने। हाँ। तो ये इसमें हम कैसे रह पाएंगे? पूरा तो खाली खाली है। खाली खाली है ना। कुछ दिन के बाद ना, अब आ गए है ना अपना गांव में। ठीक है ना। ये मैं फेर गेलै। अहाँ बोलै छियै ने। के मौगिया मर्दाबा घर में ढुकि गेलै हन? भैया, गोर लगै छियै, नहि चिन्है छौ? अरे तू छी ए भात पेलुआ। ये हाँ, ना भैया। ए मौगिया इधर आ त ए, खोल सुन के ना पहिले। हाँ? तोरा की कहलो रे भैया? ये! भाभी है ओतऽ, पैर छू पहिले। ओ पैर हाँ, छूना पैर पड़े। छू, दुनू हाथ से। इधर आओ ना, पैर छुआवे ला जगह पाया जब मर्दावा के चुल करुआ के। ई अपने बड़की भौजी है हमर। ये मां ये ई कथी हम देख रहल छियै? कोई ठीक छै, भौजी है आराम से। कनकनिया है। पैर छुआवे गेल छले तखनी नहीं बुझल होत ना। भौजी, गोर लगता है। पैर छू ना पहिले। भाग बुरी बचरा हमर। हैं? आशीर्वाद लेवे ले है। गोर बढ़िया से पैर लगता छू। है। अच्छा बउआ रे। फिर हिंदी में बोले है गोर लगता है। हाँ। बाबू। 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 गोर लगै छियै। हाँ। बेटा छोटका हिनका ला बड़का तोहफा ललै ना। देख हा, ई की कऽ लेलकै बउआ भात क्या पेलुआ? कैले हनी? ए सुनिए ना, हाँ? ए बुढ़ा अरे। कौन है? फेर हमरा बाबू फेर के बाबू के बुढ़ा बुढ़ा कहै। वाला मार अरे। मुंह फुला देबो हम। केकरा लऽ के एलन यौ? सुनू ना, ए। ओ मारता है। बाबू, सब अरमान पर मारते पानी नहीं। फेर देलकै छौड़ा, देख अरे लह। हमरा तऽ बड़का बड़का अरमान रहै। हिन कहलखिन कि मंगला के जे दहेज भेटलै या ताहि में एतबा घर बन गेलै। हाँ? एकर दहेज आ मिलतै एकर तऽ दहेज ढलाई भेटतै होइतै। तऽ ढलैया भऽ जेतै। आब की लेबै ने सब पूछथुन ना। की पूछबै, एकरा घर से बेघर करू। ए आब कहै छै ना। ठीक है बूढ़ा, गोर लगता हूँ। है, ए, फेर फेर कहै छै बूढ़ा तो गोर क्या लगता। ये कतऽ से बाबू है आन ना। ये कतऽ से आनलियै या एहि नया तो रोड दुकान पर वाली चलै के छी रे। नहीं भैया, हुआ काम जे करैत रहिए ना फैक्ट्री में, हाँ, तऽ ओथी हमरा जे है ना। यो झाड़ू पोछा लगबै छलौ? नहीं नहीं। तऽ ई ना जे है ना, कंप्यूटर चलाबैत रहै। कंप्यूटर कंप्यूटर नहीं चलबैत रहे ना, हुआ ट्रेनिंग दैत रहे ना। अरे ट्रेनिंग फरेनिंग हम नहि बुझै छियै, हम नहि रहऽ देबौ। हो बाबू। आइए इम्हर आउ, देखियौ। ए सुनिए। इम्हर सीधा खड़ा हो ना, लाज लगैया आँख में। इधर आइए ना। सामने कनी खड़ा होत कनी लाज होइ छै इम्हर खड़ा आउ, के। इम्हर आउ। कहू ना। एगो एगो गप कहू, हम अयली गौना होके बियाह होके तऽ बाबू जामुन के पेड़ पर से खस गेलखिन तऽ कमाई धमाई हिनकर सब बंद भऽ गेलै। हमर जते गहना गुड़िया रहे हम सब बेच के बिकिन के भरना धऽ के हमर हमर घर वाला चिमनी में खट के पाई कौड़ी जते आबे ई अभगिया के पढ़ैली लिखैली, पोस पाल के एते बड़ के कैली। आ जब कमाए वाला हो गेलनि बाबूजी तऽ गेलनि कि उ दिल्ली बम्बई, ओतऽ से ई मौगिये के भगा के लऽ एलै ना। हाँ? ए, हमरा सुनिए ना, ये पढ़ाई पढ़ा रहा है ना, फिर से पढ़ाई ना, मेरा अच्छा लगा ये तो पढ़ने। सात खानदान पढ़ने होतो गए। हाँ? हमरा बड़का हम बड़का की सब अरमान खालियो? रहै। सबटा घोड़ा गहना घोड़ा जेवर या। बेचता, हमर बहू के देह में एकोटा गहना जेवर है, सबटा बेच के तोरा पढ़े सुनऽ ना। लिखेलियो, सब अरमान पर तू इहे पानी दिन फेर देले। देखला। भौजी, हाँ? अहाँ आब शांत की रहू ना। सोचै छै कि बाकी जे घर छौ हमर से कमा कमा के तोरा बना देतौ, ओहिमे मजा लेबे दोनों दुनू। जिंदगी में नहीं भऽ कहियो सकल। नहीं हुआ देबो। सुनू आ ना। बाबूजी, हाँ। घर से तू बाहर गार्जियन छह। कहत आ ना तऽ हमर दहेज वाला पाई देत, हम अपना माय बाप के देबऽ जाइ छी। हाँ। जो तू ससुर ठीक के है। कह दिए। ए बुढ़ा सुनिए ना, फेर बहुत देख अच्छा। लही। सुनत ना। देख लही। एकरा जे है ना, बुझलह, आदत पड़ि गेलै हन ना हुआ पर। हम नहि बुझबो आदत फादत। ऊ तऽ दोसर के बेटी छै। बुझली। अहाँ के तऽ लाज हुआ के चाही, अहाँ के देखै तऽ छौ लाज बाबू हुआ के मारे है चाही। ना। हम हाँ? हम नहि मारत रखबो। ना। चल, हम नहि रखबो। चल चल ए, मारू। अरमान अरमान पर पानी फेर देलक। आ ई मौजा के लाज भेलै? एकरा बाप के नाम नहि जानै छी, घर के नाम नहि जानै छी, तकरा ठीक है, घर में तू बोलै हो। ए, गार्जियन निकल। के तू बात तू किया अरे करै एकरा लऽ के निकल तू। बड़ देख भाई लही। बड़ भऽ जाइ है। ए जी सुनिए ना, ए, कनिया यहाँ मारू। सब्जेक्ट पढ़ाई हुआ। सुनू ना, अहाँ हिंदी कथी लए बोलै छियै बार ई बार? ई- ई झाड़ू सब्जेक्ट हुआ। हाँ। एड़ से लेके मुड़ तक फरेंगा। आ जरूरी पड़ेगा तो मुंह में धकेलेंगा। हाँ ईयर से मुंह तक का सब्जेक्ट हुआ झाड़ू सब्जेक्ट। ए जी सुनिए ना एक बात बताता गलती। हाँ रे हाँ भैया। कान खोल के सुन। कहा ना। तोरा हम पिपरा घाट में रिश्ता लगेने रहियो, 5 लाख रुपया कल के दहेज देते, बाबू के बात करबे नहीं, लड़की देखे हाँ। रहिए सुंदर रहे, कल ये रुपया मिलती के तो धूमधाम से छोड़ा के हम शादी करती की जते गहना जेबर हम बहू के छोड़ा लेती। अब तू ई तू की कह लेली, कोन करम तू देखिए कोन ना, कह लेली? हमरा कितना अच्छा पता किया, चललै मैं कि बहुत बुझल भैया। handsome हाँ। हूँ। तोरा देखी देखिए। हिसाब से हमरा ये लाज कर ना। ए, मारू ने मारू ने ये झाड़ू से लाज घर कर से ना, निकालू, बाबू, हम घर से क्या मारिए निकालू। अखन हिन जिंदा छथिन हिनी मारथु। हम झाड़ू के ना मारबै। हाँ, किया नहीं मारती? अरे। कोनो बुझेले कि किस्त के हिसाब से देत कहीं देत नहीं बाप देत, रे बाप। तै दुआरे जैसे हम कर एकर बाप में कते पाई देलको, क्या गो रुपया देलको? एकर बाप में पाई देलकै कते तोरा पता छै? किराया भाड़ा खाली हमरा देलकै एतबे। बे देखिए एगो किराया भाड़ा टिकट कटा देलकै जी, 300 सुनिए 350 ना। के बस भ गेलै। हाँ, आ एगो आपको सुंदर 400 सन रुपया देलकै, तोरा दिया भावो था ना। देलकै ना एगो। ये केकर भावो, केकर भावो? गोतनी है ना भौजी। गोतनी। कहियो ने भऽ चूड़ी सकैयो। में चढ़ा के आँच हम लगा न जाने देलियै छी, ओहन निकल गोतनी के, नहीं निकल कहै घर छै। से निकल, निकल घर से क्यों निकल। भगा रहे हैं बूढ़ा? बाबू जो ससुर के कर दिए 5 लाख रुपया लेके तो तब तो राहत बोलने ते बाप रे निकल। बाप, सब जल्दी पूरा कर निकल देने हैं। निकल अइये नहीं तो हम भुजिया पर आशा लगाई चल देलक। जाओ, ए, भाग जल्दी, क्यों भाग भगा रहे हैं? भाग जल्दी, ई घर हमारा अधूरा रह गेल। एकरा भाग। छोड़ के आ जहाँ से लेली तो तभिए घर में टॉपे देबो, नहीं तो फिर दोबारा टॉपे नहीं एकरा देबो। सबके देखने एहि मिथिलांचल के छोरा सब घर छोड़ के दिल्ली कमाए की जाइ छै, बॉम्बे कमाए की जाइ छै, बुढ़िया मिले जुअनकी मिले त मिले ना त बुढ़ियो के उठा के ल उठा के अबै लऽ छै। आबै। आब एकरे देखले बहुत के सबक भेट जतै, एहन काज कोई नहीं करतै, अहूँ सब नहीं करब, ऐसे शिकायत होइ छै, कोई बड़ाई नहीं होइ छै। चलो तो बाबूजी चाय दै छी। हाँ, एकरा देखो सी छोटको छौड़ा छै एनाही करते सब रुपया हमर बुड़ि जेतै, बुझलियै ने? एना कोई नहि करब।